नमस्कार, टोटी समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। जनयुद्धकालीन शहीद सभक परिवार के राहत स्वरूप 1-1 लाख के चेक हस्तांतरण कयल गेल। मुख्य प्रसंग सँ माओवादी केंद्रक नेता मातृका प्रसाद यादव मधेश प्रदेश में रहल जनयुद्ध शहीद सबके एकजुट भऽ कऽ संगठन निर्माण करऽ लेल आग्रह केने छनि। आइ जनकपुर धाम में मधेसी शहीद प्रतिष्ठान द्वारा आयोजित जनयुद्धक शहीद सबके परिवार के सम्मान तथा चेक वितरण कार्यक्रम में नेता यादव ई आग्रह केलथि। ओ कहलथि जे अहाँ सब एकजुट भऽ कऽ आउ तहन अहाँ सबके सरकार संग आओर बेसी सुविधाक लेल मांग बढ़ल जा सकैत छनि। अखन केकरो भेटल अइ केकरो नहि भेटल वाला स्थिति रहल अछि। एहि दुआरे अहाँ सब अगर एको दिन सड़क पर चलिए, आजे काल 15 ही तक करऽ वाला छलै। अब काठमांडू में जाकर पर्चा के करिए नहीं होती। पर्चा लाइक अहाँके करऽ लायक छलैया, शिलान्यास करऽ लायक छलै पहाड़ में। मधेसिया से कोनाहितो पहाड़ में गाँव पूरी रहे। शहीद नागरिक मारते शादी को राखू ने पहाड़ बना के दोसर दोसर माता के रहे आ बहुते नेता अहाँके ओहिमे समर्थन केने छै। नाम अपने नहीं कहब, प्रमाण सहित केकरो नाम कहब। चलब अहाँ सब राजमार्ग में चलब कि रामकृष्ण मास्टर के शादी कहिए 9 मई के चलब, एक बेर ताली बजाओ, हम सब चाय करब। कार्यक्रम में बजैत प्रदेशक आंतरिक मामला तथा संचार मंत्री भरत प्रसाद शाह आब जनयुद्ध शहीद परिवार के परिचय पत्र बनाकर प्रदेश अस्पताल समेत 90% झट छूट के व्यवस्था करऽ लेल सरकार काज कई रहल जानकारी दिलथि। शहीद मात्र नहीं भऽ कऽ घायल अपांग सबहल के लेल प्रदेश सरकार गंभीर रहल हुनकर कथन छल। कार्यक्रम में धनुषा जिलाक 105 शहीद परिवार के 1-1 लाख के चेक हस्तांतरण कयल गेल अछि। जनयुद्ध में शहादत प्राप्त करे वाला संपूर्ण शहीद सबके सम्मान तथा पहिलका चरण में अपने के 1 लाख रुपया के चेक प्रदान करे वाला काम भी कल गई। ओकरे क्रम में हम सब छी, हम सब चाह रहा छियै, सरकार चाह रहा है कि जकरा खून आ पसीना से देश एते अगाड़ी बढ़लै, एक ऊंचाई में पड़लै, संघीयता स्थापित के दिशा में अगाड़ी बढ़, उनका सबके सम्मान के बाद हम सब चाह रहा छी कि शहीद परिवार सबके परिचय पत्र के व्यवस्था करी। वही परिचय पत्र के आधार में प्रदेश सरकार के प्रादेशिक हॉस्पिटल लगायत प्रदेश सरकार के अस्पताल समेत प्रदेश सरकार के प्रयोगशाला समेत 90% तक छूट के व्यवस्था करे के प्रावधान रखले। प्रदेश सरकार मधेसी शहीद प्रतिष्ठान चाह रहा है के बाद शहीद परिवार सबके सिपमूलक तालीम से जोड़ल जाए, शहीद परिवार के देश या विदेश में रोजगारी सृजना कल जाए, तई तरफ ध्यान दे रहा। जनयुद्धक प्रत्येक शहीद परिवार के मधेश प्रदेश सरकार 3-3 लाख देबऽ के निर्णय केने छनि। ताहि क्रम में पहिल चरण में 1-1 लाख के चेक प्रदान कयल गेल अछि। नेपाल में थप 23 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 3780 टा पीसीआर परीक्षण में 15 गोटे आ 1442 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 8 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। रवि दिन कोरोना के कारण किनको मृत्यु नहीं भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देने अछि। तहिना मंत्रालय के अनुसार बीतल 24 घंटा में थप 215 गोटे संक्रमित कोरोना संक्रमण से नीक भेल छनि। अखन नेपाल में 1558 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल अछि। स्रोत नहीं खुजल 55 लाख नगद सहित महोत्तरी से 2 गोटे के प्रहरी नियंत्रण में लेने छनि। पकड़ायल में औरही नगरपालिका वार्ड नंबर 2 चेपट के करीब 20 वर्षक धीरज कुमार यादव आ रमेश कुमार सहनी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक प्रकाश विष्ट जानकारी दिलथि। औरही नगरपालिका 1 स्थित जलेसर राम गोपालपुर बर्दीवास सड़क खंड में ज 9 प 8247 नंबर के मोटरसाइकिल में सवार दुनू गोटे बोकने 55 लाख नेपाली रुपया के स्रोत खुलाबऽ नहीं सकला के बाद दुनू गोटे के प्रहरी नियंत्रण में लेने प्रवक्ता विष्ट जानकारी देने छनि। नियंत्रण में रहल दुनू गोटे के पैसा कतऽ से आ कोन प्रयोजन के लेल आनल गेल बात स्पष्ट कर नहीं सकलाक बाद थप अनुसंधान समेत भ रहल प्रवक्ता विष्ट जानकारी देने छनि। पकड़ायल दुनू गोटे के जलेसर भन्सार कार्यालय में बुझाओल गेल अछि। धनुषा के विदेह नगरपालिका स्थित 3 कौड़िया चौक में स्थानीय आ प्रहरी बीच झड़प भेल अछि। शनि के राति 11:30 बजे स्थानीय संतोष कुमार मंडल संचालन केने शांता पान पैलेस में लागल आगि के विषय में ल क स्थानीय भिनसरे से बाट अवरुद्ध क के प्रदर्शन कर रहल अछि। वह बाट खुजाब विषय में प्रहरी बल प्रयोग केला से झड़प भेल छल। स्थिति नियंत्रण में लेब प्रहरी 8 सेल आंसू गैस प्रहार केने छनि। 8 सेल आंसू गैस प्रहार भेल धनुषा के प्रहरी प्रवक्ता डीएसपी जितेंद्र बसनेत जानकारी देलथि। अगिलगी से किराना के सामान तथा लत्ता कपड़ा जरि कऽ 10 लाख से बेसी के क्षति भेल अछि। 50 मीटर नजीक रहल 3 कोरिया प्रहरी चौकी राति गश्ती नहि केला से अज्ञात समूह आबि कऽ आगिजनी केने स्थानीयवासी सबके आरोप रहल अछि। अखन ओतक अवस्था तनावग्रस्त सेहो देखल गेल अछि। व्यापक मात्रा में प्रहरी परिचालन कयल गेल संगे अखन ओतऽ उद्योग वाणिज्य संघ जनकपुर के पदाधिकारी टोली पहुंचल छनि। डीएसपी बसनेत पास में रहि कऽ घटना समय मालूम नहीं हेनाइ प्रहरी के कमी कमजोरी रहल स्वीकार केलथि। ओ चौकी में कार्यरत प्रहरी के आंतरिक कार्यवाही के तैयारी समेत भऽ रहल जानकारी देने छनि। अवैध घरेलू दारू उत्पादन कयल जाय वाला 3टा भट्टी के महोत्तरी प्रहरी नष्ट केलक अछि। जलेसर सदर मुकाम में संचालित 3टा अवैध दारू भट्टी अस्थायी प्रहरी पोस्ट जलेसर नगरपालिका आ जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के टोली नष्ट केने अछि। जलेसर नगरपालिका 2 रहनिहार सुनीता महतो, लाल बाबू महतो आ गोपाल महतो संचालन केने 3टा भट्टी तोड़ल गेल अछि। वएह क्रम में उत्पादित दारू तथा कच्चा पदार्थ प्रहरी स्थानीय जनप्रतिनिधि आ भल भल आदमी के रोहबर में नष्ट केने जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी देने अछि। जिला प्रशासन कार्यालय सिरहा में प्रभावकारी ढंग से सेवा प्रवाह करऽ लेल टोकन प्रणाली के शुरुआत कयल गेल अछि। अत्यधिक भीड़ भाड़ रहल जिप्रका सिरहा में भीड़ भाड़ नियंत्रण आ सेवा प्रवाह में सहजता आनऽ लेल रवि दिन से टोकन प्रणाली शुरू कयल गेल अछि। नागरिकता, नागरिकता के प्रतिलिपि, राष्ट्रीय परिचय पत्र, ई पासपोर्ट लगायत के सेवा प्रवाह के व्यवस्थित आ सहज बनाबऽ लेल टोकन प्रणाली जडान कयल गेल जिला प्रशासन कार्यालय जानकारी देलक अछि। कार्यालय से उपलब्ध सेवा के सहज आ व्यवस्थित कर टोकन प्रणाली के शुरुआत कयल गेल प्रमुख जिला अधिकारी लाल बाबू कवारी जानकारी देलथि। दैनिक 400 सेवाग्राही के टोकन प्रणाली से सेवा प्रवाह कर आ आवश्यक अनावश्यक झंझट के अंत्य होब अपेक्षा समेत कयल गेल हुनकर कहब छल। सर्लाही में बस नदी में खसलाक बाद 4 गोटे के मृत्यु भेल अछि। रवि दिन पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत सर्लाही के फुलजौर में यात्रु वाहक बस पलटला से 4 गोटे के मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छनि। बस में सवार 25 गोटे से बेसी यात्रु अखन घायल रहल प्रारंभिक जानकारी देल गेल अछि। वीरगंज से जनकपुर दिस आबि रहल ना 4 ख 8555 नंबर के यात्रु वाहक बस फुलजौर नदी के बाढ़ तोड़ि कऽ नदी में खसल अछि। चलि रहल बस अचानक नदी में खसल जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय के प्रमुख केदार मान ढोंगेल जानकारी देने छनि। दुर्घटना में मृत्यु भेल 2 गोटे के शनाखत भेल अछि। तहिना मृत्यु भेल में भारत के बेतिया बेलसंधि कोडार पिपरा पंचायत रहनिहार 24 वर्षक सुनील यादव संगे सिंधली के तीनपट्टा गांवपालिका 2 रहनिहार 30 वर्षक उर्मिला कार्की रहल प्रहरी जानकारी देलनि। तहिना 1 गोटे पुरुष आ 1 गोटे महिला के शनाखत अखन होब बाँकी रहल अछि। दुर्घटना में घायल भेल सबके लालबंदी स्थित स्वास्थ्य संस्था में इलाज भऽ रहल इलाका प्रहरी कार्यालय लालबंदी जानकारी देलक अछि। बैशाख 30 गते होबऽ लागल स्थानीय तह के निर्वाचन के लेल निर्वाचन आयोग मुख्य निर्वाचन अधिकृत आ निर्वाचन अधिकृत नियुक्त केने अछि। जिला न्यायाधीश तथा नेपाल सरकार के राजपत्रांकित तृतीय श्रेणी के अधिकृत स्तर के 676 गोटे के मुख्य निर्वाचन अधिकृत आ निर्वाचन अधिकृत के रूप में नियुक्ति कयल गेल अछि। चैत 29 गते से जिम्मेवारी लागू कयल जाइत जेहन 676 गोटे के नियुक्ति केने आयोग जानकारी करौलक अछि। निर्वाचन अधिकृत में नियुक्त कर्मचारी के कार्यरत कार्यालय के ठेगाना सरवा वा अन्य कोनो कारण पड़ल तऽ एहि हाल कार्यरत कार्यालय बेहोरा अवगत कऽ कऽ खटाब संगे पठाब समेत आयोग निर्देशन देने अछि। तहिना नियुक्त भेल मुख्य निर्वाचन अधिकृत आ निर्वाचन अधिकृत के निर्वाचन व्यवस्थापन अभिमुखीकरण तालिम के लेल चैत 30 गते विराटनगर, धुरीखेल, पोखरा, नेपालगंज संगे बैशाख 2 गते जनकपुर, हेटौड़ा, बुटवल आ धनगढ़ी में तालिम के कार्यक्रम समेत तय कयल गेल अछि। परसा के पटेरवा सुगौली गाउँपालिका वार्ड नंबर 5 निचुटा में मध्य प्रदेश के मुख्यमंत्री मोहम्मद लाल बाबू राउत गद्दी जसपा परसा क्षेत्र नंबर 3 के प्रतिनिधि सभा सदस्य हरिनारायण रौनियार, प्रदेश सभा सदस्य करीमा बेगम, भीमा यादव लगायत के जसपा के नेता कार्यकर्ता भेंट घाट केने छन्। पटेरवा सुगौली गाउँपालिका 5 निचुटा मदरसा दारुल कुरान में सहभागी होब लेल मुख्यमंत्री राउत संगे पहुंचल जसपा के नेता स्थानीयवासी संग भेंटघाट केने छलनि। नजदीक आयल स्थानीय चुनाव के लक्षित करैत जसपा सेहो स्थानीय जनता संग भेंटघाट तीव्र केने अछि। वएह क्रम में स्थानीय चुनाव में सहयोग हैत उद्देश्य के साथ ई भेंटघाट कयल गेल अपना सब संग जानकारी रहल अछि। स्थानीय तह के निर्वाचन नजदीक आयल संगे राजनीतिक दल अपन अपन घोषणा पत्र जारी करबाक क्रम शुरू केने अछि। यह क्रम में समृद्ध आ सबल नेपाल निर्माण के प्रतिबद्धता संगे नारा सहित तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी तमलोपा घोषणा पत्र सार्वजनिक केने अछि। शनिदिन जनकपुर धाम में आयोजित कार्यक्रम में तमलोपा के अध्यक्ष ब्रिखेश चंद्रलाल आ वरिष्ठ नेता डॉक्टर विजय कुमार सिंह संयुक्त रूप में 15 बुने घोषणा पत्र सार्वजनिक केने छथि। घोषणा पत्र में संविधान कार्यान्वयन के महत्वपूर्ण चरण आ नया युग के शुरुआती रूप में स्थानीय तह के निर्वाचन के लेल उल्लेख कयल गेल अछि। स्वतंत्रता, समानता, लोकतांत्रिक अधिकार, पहचान के सम्मान आ संघीय शासन के निमित्त निरंतर संघर्षरत रहल घोषणा पत्र में उल्लेख कयल गेल अछि। दलित भूमिहीन सुकुम्बासी सब मध्य प्रदेश के मुख्यमंत्री कार्यालय घेराव कर निर्णय केने अछि। चूड़े तथा वन जंगल संरक्षण अभियान धनुषा के अगुवाई में दलित भूमिहीन सब चैत 14 गते विभिन्न मांग आगा सारित मुख्यमंत्री के कार्यालय घेराव कर लागल जानकारी करौने अछि। शनिदिन अभियान धनुषा जिला समन्वय समिति के सभा कक्ष में आयोजना केने पत्रकार संघ के छलफल कार्यक्रम में आंदोलन कर संबंध में जानकारी करौने छल। दलित भूमिहीन सुकुम्बासी सबके न्याय आ चूड़े वन जंगल संरक्षण संवर्धन तथा राष्ट्र के सार्वजनिक संपत्ति, धार्मिक क्षेत्र, प्राकृतिक संपदा जोगाव तथा भूमाफिया विरुद्ध आंदोलन करैत आयल अभियान के कोनो सुनवाई नहीं कयल गेल बाद कड़ा आंदोलन में उतरल जानकारी देने छनि। कार्यक्रम में अभियान के अध्यक्ष सुनील यादव भूमिहीन सुकुम्बासी सबके समस्या समाधान कर चूड़े वन संरक्षण संगे बेर बेर मुख्यमंत्री कार्यालय में ज्ञापन पत्र बुझा कर ध्यान आकर्षण करेलो कोनो सुनवाई नहीं कयल बाद कड़ा आंदोलन में उतरल लेल अपने सब बाध्य भेल जानकारी देने छनि। प्रदेश भरि 1.5 लाख से बेसी भूमिहीन सुकुम्बासी सब रहल छनि। जनकपुर नगर अध्यक्ष अरुण दास आ अभियानी कुशेश्वर राउत भूमिहीन सबके तत्काल भूमि व्यवस्था क देबाक लेल दिन प्रतिदिन होइत आयल चूड़े वन जंगल में विनाश के यथाशीघ्र रोक, भूमाफिया सब करैत आयल नदी जन्य पदार्थ के दोहन तत्काल रोक लगायत के मांग अभियान आगा सारने प्रश्न केलनि। कार्यक्रम में 100 से बेसी भूमिहीन सुकुम्बासी सबके सहभागिता सेहो देखल गेल छल। चीन सरकार आर्थिक एवं प्राविधिक सहयोग अंतर्गत नेपाल सरकार के 11 अरब 40 करोड़ से बेसी अनुदान सहयोग उपलब्ध कराब जानकारी देलक अछि। उक्त रकम दुनू देश के सहमति में निर्धारण केने परियोजना कार्यान्वयन करऽ लेल खर्च कयल जाइत अर्थ मंत्रालय जानकारी करौने अछि। ई रकम सन् 2020 के लेल प्रदान कयल गेल छल। यह बीच नेपाल के भ्रमण में रहल चीन के विदेश मंत्री वांग यी अपन राष्ट्रपति शी जिनपिंग नेपाल भ्रमण के समय घोषणा केने विकास सहायता रकम सेहो उपलब्ध कराबऽ प्रतिबद्धता व्यक्त केलथि। शनिदिन राजधानी में संपन्न नेपाल चीन परराष्ट्र मंत्री स्तरीय वार्ता में ओ उक्त प्रतिबद्धता व्यक्त केने छनि। साथे ओ रसुवागढ़ी तातोपानी सीमा नाका वस्तु तथा सेवा के दुतर्फी आगमन पूर्ण रूप में संचालन कर सहमति में अपन बात रखलनि। वार्ता के क्रम में दुनू देश के परराष्ट्र मंत्री संबंध निकाय के सीमा नाका शीघ्र संचालन कर आवश्यक तैयारी के लिए निर्देशन द चुकल अछि। चीनिया विदेश मंत्री नेपाली विद्यार्थी के जल्दिए चीन ल जायब आश्वासन सेहो देलथि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पड़ोसी राष्ट्र भारत में एक हफ्ता पूरा नहीं हुई तो पांचम बेर पेट्रोलियम पदार्थ के दाम में वृद्धि कयल गेल अछि। पछिला 6 दिन में पांचम बेर पेट्रोल तथा डीजल के दाम बढ़ल अछि। रवि दिन पेट्रोल में प्रति लीटर भारू 50 पैसा आ डीजल में प्रति लीटर 55 पैसा बढ़ल अछि। एहि संगे दिल्ली में पेट्रोल प्रति लीटर के दाम हिसाब से भारू 99.11 पैसा रहल अछि। तहिना डीजल प्रति लीटर मूल्य 90.42 पैसा रहल अछि। एहिसँ पहिने पेट्रोलियम प्रति लीटर भारू 98.61 आ डीजल प्रति लीटर भारू 89.87 पैसा रहल अछि। मूल्य दर देश भरि बढ़ल आ स्थानीय कर के आधार में राज्य अनुसार दाम फरक फरक रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।